छलियै छोड़ा। मालिक नमस्कार। नमस्कार ए। नमस्कार। साइड साइड भऽ कनि। सर कनि हमरा गप कर। गप करू साइड भऽ। हमर घर के स्थिति बड़ी खराब थी सर, बुझलियै? मालिक गो, हमर बेटा के नौकरी लगा दे मालिक गो हमको। बे, केटा बेटा छौ? अब एकेटा छै देव दुनिया में मालिक गो, कैला किछो नहि भेटै छौ। आ कनि मनि 2-3 लाख रुपैयो लऽ लिया मालिक। मालिक गो हमको लागै छियै। ए, खड़ा है ए, खड़ा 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 एकदम। साइड मालिक हमरा कनि गप कर। साइड भऽ के गप करू ना। नहि मालिक कनि हमरा। अरे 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 अरे। अस्थिर रहो, पहिले पहिले सुनू, ध्यान से सुनू पहिले मालिक के। गो मालिक गो कह गो मालिक। वोट देने रही? मालिक दुनू हाथे वोट देने छलियै मालिक। खाली सामने में सब बेर जे बेर कराय छै मालिक अही के। अच्छा क्या बात कहता, छोड़ा आयल पढ़ल जो कि बीएल। मालिक बीएल में एडमिशन करा देने छै मालिक। छोड़ा का? हाँ मालिक। हाँ। तोर अपने बेटा चौकी के ना? मालिक अपने के नहीं के कतो दोसर के, अपने के मालिक। मालिक मालिक इधर इधर, ए ए। साइड साइड। खड़ा हो तो। साइड हो साइड। अरे खड़ा हो। मालिक हाँ मालिक। ए। Yes sir. नाम एकर ठेकान, लड़का तोर कथी में भरना छे? पुलिस में भरने छै मालिक, पुलिस में भरने छै। ए, पुलिस में? हाँ, पुलिस में भरने छै मालिक। हाइट कते छौ लड़का के? हाइट हाइट हमरा लग दोबारा छै मालिक। दोबारा छै? हाँ दोबारा छै सर। एक मिनट एक मिनट। हेलो, ओ गृह मंत्रालय पर्यो? ए कागती कुमार परियार जी सचिव हो? सलाम। एउटा अपरझट एउटा समस्या पर्यो है। अँ मेरो एउटा अपाङ्ग दृष्टिकोण छ के, अपाङ्गै भन्नुपर्छ है। बिचरा बेसहारा मान्छे, खेतीपाती छैन, अँ मधेसतिरको हो, त्यसको छोरा पुलिसमा भर्या छ अरे। अँ दर्ता नम्बर कति हो? 462 सर। दर्ता नम्बर 462। अँ छोराको नाम के हो? प्रतीक यादव सर। ए छोराको नाम प्रतीक यादव हो। अँ काम हुनुपर्छ है त्यसको। ए ल हुन्छ मिलाइदिउँला नि, टेन्सन नल्याउ न देरीका। त्यस्तो त खाली हातले कहाँ घुम्न दिन्छु र। हस् हस् नमस्ते। हस् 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 हस्। हस्। सुन, 3.5 लाख टका ओना तऽ 5 लाख लै छै। प्रहरीके फैसिलिटी आइ काल्हि बढ़ि गेल छै ने, तोरा बुझल छौ? बढ़ि गेल छै ने? हाँ सर, बड़ी सभी सर। सर ये अहाँके दिनो या रातिो प्रहरीके रोडमे खटेनाइ एकटा फैसिलिटी भेलै। प्लस ओकर घरमे कोइ बीमारे भए जाइ छै, दुनियादारी भए जाइ छै, कहियो महीनामे छुट्टी नहि होइ छै। दुईटा फैसिलिटी है। हाँ सर, दुईटा। दुईटा फैसिलिटी बढ़ि गेल छै, 5 लाख लै छै। आ तू हमरा चुनावमे साथ देने छी तऽ तोरा जे छै से 3 लाखमे काम चलि जेतै। नहीं सर, 3 लाख बहुत का बग सर, 2.5 लाख लऽ लिअ, हमरा काम दे दिअ हमर बेटा के। साइड भए के बात सर हम गप करै छी। करू गप। वोट देने हाँ, छै एतऽ सर, से। दुनू हाथे वोट देने छै सर के। केना सुन, वोट देने रही तऽ पैसा लेने रही ना? नहीं सर, नहीं देने छलियै, हमरा माछ मात्रे देने छलियै सर। माछ खेने रही ना? हाँ सर, खेने छलियै। आ दारू के नाम के कहते? नहीं, दारू नहीं पियै छै, आँखो नहीं देखबै छै दारू के। ए रहो रहो इधर आ। ए हाँ सर। कऽ लास्ट तलिक किछु जलपान करबऽ पड़ै छै, बुझली बात? जी सर जी। तऽ जलपानके दौरानमे हमहूँ तोरा जलपाने मांगै छियौ, कलो नहि मांगै छियौ, बुझली ने? जी सर। बुझै छी बात? बुझै छी सर, बुझै, लेकिन सर भऽ जेतै ने ओतबोमे सर? हँ, पक्का। हेतै सर, हेतै। जाइ छी सर। ले जाओ। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। सर, नमस्कार, जाइ छी सर, जाइ छी। तिमीहरूलाई हजुर सर। त्यहाँ बस्दै गएर है, एउटा कुलेखानी डिपार्टमेन्टको मन्त्री आउँदै हुनुहुन्छ है। यस सर। अनि वरद विभागको, गोरु विभागको एउटा मन्त्री आउँदै हुनुहुन्छ है। हजुर सर, हजुर। के भनौँ, भेटनरी विभागको पुल भनौँ न। हो सर। उहाँलाई भव्य स्वागत गर्ने। त्यो केटा पैसा लिएर आयो भने मन्त्री छ भन्ने। हो सर। है। हजुर सर। पैसा लिएर आएन भने मन्त्री मिटिङमा छ भन्ने, okay? Okay sir. Okay sir. Okay, bye है। यस सर, जय नेपाल सर।